फूडवाइज मिथिलामे आइ हमसब बगिया बनेबै। एहि वीडियोमे हम अहाँके 3 रङ्गके बगिया बनेनाइ देखायब वीडियोमे, जाहिमे हमरा सबके सबसँ पहिने चाही अरवा चाउरके आटा, गुड़, पानि, दूध, चीनी आओर किछु ड्राई फ्रूट्स। सबसँ पहिने कोनो गहीँर आओर फैल बर्तनमे पानि गरम होबऽ लए धऽ दियौ आओर इम्हर बगियाके तैयारी शुरू करू। बगिया तैयार करऽ लए एतऽ हम आटा लेलहुँ हेँ, चाउरके आटा। चाउरके आटा गरम पानिमे सनाइ छै, तैँ हम एहिमे कनि सुसुम पानि धऽ कऽ एकरा हल्का चम्मचसँ मिलेबै। पानि गरम छै तैँ एकरा हम चम्मचसँ मिला रहल छी। एकरा कनि कनि पानि दऽ कऽ सनबै, बेसी नहि, नहि तऽ आटा अहाँके गिल भऽ जायत। जहन चम्मचसँ नीकसँ मिल जाय तहन एकरा अपना सब हाथसँ सानि लेबै। सनलाके बाद अपना सब एकर नीकसँ एकर एकटा डो तैयार कऽ लेबै। तऽ एतऽ अपना सब डो तैयार कऽ लेलियै। आब चलू अपना सब गुड़के तरफ। गुड़के अपना सब नीकसँ जे छै से थुड़ि लेबै, कियाकि जहन अपना सब एकरा बगियामे देबै तऽ अगर नीकसँ नहि थुरायल रहतै तऽ अहाँके बगिया फाटि सकैए। तऽ एकरा नीकसँ अपना सब जे छै से चूड़ि लेबै। आब जे छै से मीडियम साइजके एकटा लोइ लऽ लिअ आओर एकरा दुनू तरहथीके मददसँ गोल शेप दऽ कऽ कनि गहीँर कऽ लिअ बीचसँ। यहाँ देखियौ, हम एतऽ गहीँर कऽ लेलहुँ हेँ। एहिमे अपना सब जे छै से 1 चुटकी गुड़ देबै, बेसी गुड़ नहि, नहि तऽ अहाँके बगिया जे छै से फाटि जायत पानिमे दैते देरी। तऽ अपना सब सिर्फ 1 चुटकी गुड़ देबै आओर एकरा दुनू आङ्गुरके मददसँ जे छै से अपना सब एकर मुँह ऊपर बन्द कऽ देबै आ कनि हल्का लोलकी निकालि देबै। एकर मुँह बन्द हो जायत, हल्का लोलकी निकलि गेलै आओर दुनू साइडसँ अपना सब निकालि देबै ताकि बगियाके नीक शेप आबि जाय। तऽ हैया देखियौ, कनि प्रेस करबै एकरा ऊपरसँ, तऽ हैया बगिया बनि गेल अछि अहाँके। एहिना अपना सब 3-4 टा बगिया तैयार कऽ लेब बना कऽ। तऽ अपन सबके बगिया तैयार भऽ गेलै। आब चलू एतऽ पानिके तरफ। पानि हम कनि आटा सानै कालमे निकालने रही, तैँ हम एहिमे कनि आओर पानि ऐड करब। जहन पानिमे अहाँके उबाल आबऽ लागै, जहन पानि खौलऽ लागै, तहन एहिमे अपना सब बगिया खसा देबै। बगियाके 5 से 6 मिनट तक अपना सब खौलऽ देबै पानिमे। 5 से 6 मिनट भेलाके बाद एक बेर अपना सब चेक करबै जे बगिया अहाँके कनि सक्कत भेलै कि नहि। अगर अहाँके बगिया सक्कत भऽ गेलै, एकर मतलब अहाँके बगिया तैयार भऽ चुकल अइ। तऽ हैया देखियौ, गरमा गरम अपन सबके गुड़ बगिया तैयार भऽ गेलै। आओर सेम टाइममे अपना सब चलै छी आब दोसर गुड़ बगियाके तैयारीमे। तऽ दोसर गुड़ बगिया बनबै लए लोहियामे हमर कनि पानि छलै हे, जे बगिया एखन हम बनेलहुँ हेँ एकर, ओहिमे हम जे छै से 2-3 टुकड़ी गुड़ खसा देलियै। तऽ गुड़के आब अपना सब नीकसँ पानिमे जे छै से घुलऽ देबै 1 से 2 मिनट तक। गुड़ जहन पानिमे घुलऽ लागै छै तऽ नीक बुलबुला बहुत नीक आबै छै। बुलबुला अगर आबऽ लागत तऽ एकर मतलब अहाँके गुड़ पानिमे घुलि गेलै। तऽ एकरा 1 से 2 मिनट तक आओर खोलेबै, जाहिसँ कनि एहिमे चिपचिपापन आबि जाय। तऽ एहिमे जहन चिपचिपापन आबि जेतै तहन एहिमे अपना सब जे छै से आटा ऐड करबै। तऽ एतऽ हम चाउरके आटा फेर लेलहुँ हेँ। एकरा कनि कनि कऽ कऽ ऐड करबै, कियाकि चाउरके आटा बहुत जल्दी पानि सोखि लै छै। तऽ एकरा कनि कनि कऽ कऽ अपना सब ऐड करबै आओर सेम टाइम मिलबैत रहबै, नहि तऽ आटा अहाँके नीचाँसँ गुलठिया जायत। चाउरके आटा बहुत जल्दी सोखि लै छै, तऽ एकरा जल्दी जल्दी मिला कऽ, या देखियौ पानि सोखि लेने, अपना सब मिला लेबै नीकसँ गरमे गरमेमे। आओर एकरा अपना सब एकटा प्लेटमे निकालि लेबै कनि ठण्डा होइ लए। प्लेटमे निकाललाके बाद एकरा 1 से 2 मिनट तक छोड़ि दियौ, ताकि एकर भाप कनि कम भऽ जाय। जहन एकर भाप कनि कम भऽ जेतै तहन एकरा कनि कनि लऽ कऽ आरामसँ अपना सब बगियाके शेप दऽ देबै। इएह देखियौ, एकटा बगियाके भऽ गेल, बनि गेलै। एहिना अपना सब 4-5 टा आओर बगिया बना लेब आओर एकरा 1 से 2 घण्टा तक छोड़ि देबै ताकि ई कनि सुखा जाय। तऽ इएह लिए अहाँके दुनू गुड़ बगिया तैयार। आओर अपना सब आब चलू दूध बगियाके तरफ। दूध बगियाके जे बगिया होइ छै ओ एक्चुअलीमे बहुत छोट होइ छै साइजमे, ओकरा बेसी नमहर नहि बनबै छै लोक। इएह देखियौ, बहुत छोट छोट साइजमे। एक साइड रहै तऽ हम दूध खौलै लए धऽ देलहुँ हेँ, चीनी लेलहुँ हेँ, किशमिश लेलहुँ हेँ आओर बादाम लेलहुँ हेँ। अहाँ सब चाही तऽ अपन मनपसन्दी ड्राई फ्रूट्स लऽ सकै छी। हम एतऽ सिर्फ किशमिश आओर बादाम लेलहुँ हेँ। तऽ एतऽ हमर हैया दूध खौल रहल अइ, एहिमे हम कनि चीनी ऐड करबै। तऽ दूध आओर चीनी जहन मिल जायत तहन एहिमे अपना सब बगिया खसा देबै आओर ड्राई फ्रूट्स खसा देबै। हम एहिमे किशमिश मिलेलहुँ हेँ सिर्फ। अहाँ सब चाही तऽ एहिमे खोआ सेहो मिला सकै छी। खोआ मिलेलासँ एकर स्वाद आओर बहुत बढ़िआँ आबै छै। एकरा बीच बीचमे चलबैत रहब। तऽ इएह देखियौ, दूध बगिया लगभग अपन सबके तैयार भऽ गेलै। इएह देखियौ, दूध बगिया अहाँके बनिकऽ तैयार भऽ गेल अछि। एकरा गरम गरम प्लेटमे सर्व करू आओर अपन ड्राई फ्रूट्स एकर ऊपरसँ जे छै से दऽ दियौ। दूध बगिया तैयार।